मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। वृद्धा पेंशन उठेलियै यऽ। सबसँ पहिने कर्जावला सबके कर्जा फरिएबै, दूधवलाके फरिएबै, तकर बादमे दोकानदार सबके फरिएबै, सबके फरिया देबै। आब सरकारी वालीके देबै, जकर जे जहाँ छै सबके देबै। ए लोक तऽ इहे बुढ़बा जकाँ लगै छै आ बेगो जे है से बुढ़बा उहे धैने है, हमरा बुझाइ इहे बुढ़बा है। रुक, कथी भऽ गेलै साइकिल में? हौ हौ काका, हौ हौ, तोरे कहै छियो। पूरा कथी कहै धोती आ कुर्ता गंदा लागल छो। कते गंदा लागल छै? कुर्ता में आ धोती में पूरा गंदा कऽ देने छो। छे, हाँ सुनो ना। हे वाहे वाह, कल चलो, कल चला देबो, धो लिया। गंदा कल लागा ध्यान नहीं रही छो। कतऽ से आबै छो? आबै छियै वडा कार्यालय से। कथी करे गेल छलै वडा कार्यालय में हो? वृद्धा पेंशन भेटै छै ने, ओतै पूछऽ पड़ै छै पहिने, तब बैंकमे जाय पड़ै छै ने। हे चलो, कल चला दै छियो की आ धोला। केने दिन माछी सब भिनकै छो। यही कल हौ, ला धोला, कल चला दै छियो। बैग राख न दो। बैग नहि राखू, पता राख न दो। आई जा नहीं क्यों ले तो तू कहै छी जे राखि। तब नहीं क्यों ले तो के ले तो बैग तोहर। ला धोला पहले। नीक से धोआ ओहि साइड से। हाँ, बूढ़ सूढ़ भए गेल तऽ ककरो साथ में धऽ लेता ना। अकेले रास्ता पेरा चले वाला टाइम रह गेलो तोहर। ले धोआ बढ़िया से। भइलो नहि भेलो? हमर बैग आगो बाबू, बैग लए के के भागि गेलै? रो बा, आब केना फरिएबै कर्जा वाला के? ओ बाप, हमर बैग लऽ के भागि गेलै। के लोग भागि गेलै? हमर बैग लऽ के भागि गेलै। बाबू, ई बुझाइया फेकल का ड्रेस जे है से काम लागि जेतै, एहने समय में काम लगतै। चोरी के अटबो न करे ही सार, केहन पातर पुलिस के ड्रेस ही। कहीं बेसी काल बुढ़बा ओ कम लकै आ बेसी आदमी जे कहीं जमा भऽ जेतै तऽ फेर ओहो कस्टमर जे है से हाथ से बेहाथ भऽ जेतै। हाँ हाँ, भेट जतो पैसा। हमर बैग लऽ के भागि गेलै, आब कर्जा वाला के की अब भेट कर्जा? जती ओकरा भल नहीं होती। हमर बैग लऽ के भागि गेलै। हाँ, मैं कानून रोड पे ना भेट जतो तोहर बैग। हमर बैग लऽ के भागि गेलै, बैग लऽ के भागि गेलै, हमर बैग लऽ के भागि गेलै। कर्जा केना फरिएबै? हाँ, चुप ना हे। जे तोहर बैग लके भागलो ओकरा भल नहीं होती भेल, बुझला कि ने? तोहर बैग वापस चलि अतो या सर रहलै सर। कथी भेलै बुढ़ा सरकार? हमर बैग लऽ के भागि गेलै, पैसा उठा के आबैत रहियै। एहि जे बैग राखल छलै आ ओहि जे से। केहन कलर के बैग है? कैथी कलर के छलै बैग? कथी कलर के छलै बैग है? बुढ़ा सरकार, अहाँ टेंशन नहीं लिअ। एहि इलाका के जते भी गुंडा है ना सब हमरा सलामी ठोकी छै, बुझलिए कि ना? अहाँ टेंशन नहीं करू, अहाँ के सामान मिल जायत। कते पाइ छला ओहिमे? 10,000। 10,000 छला कि औरो बेसी छला? 10,000। टेंशन नहीं करू, अहाँ के पाइ मिल जायत। सुनू सुनू, पहले मन के स्थिर करू। सुनू ना बुढ़ा सरकार, कान्ना खिजला से जे है से और तबियत खराब होत। अहाँ के 10,000 रुपया छला ना, काल्हि खनी 10 बजे 10,000 रुपया अहाँ के घरे पुग जायत। ठीके कैसे बाबा, एकरो के बूढ़ आदमी छी, बीमारी भ जायत है कि ना? नहीं कानू, नहीं कानू, नहीं कान, जा घरे कान में तेल धके सुत रह। हाँ जाओ सुत रहो, एकदम करुआ तेल धके सुत रहो कान में। चल सही है कैसे, जा बाबा छी सुत रहियो, एकदम नहीं फिकी रहो। हम छी ना यो इलाका के चोर सब जे है से देखियो अपने मने सलामी देते। अहाँ जाओ ना, जाओ। हाँ हाँ आ तोरी के रे पता लगबे के काम हमर है ना, हम ओहिनाते सरकार के टाका खाइ छियै, ईमानदारी से नौकरी करै छियै, ईमानदारी से जे है से अपन ड्यूटी निभाबै छियै। आ नहीं फिकिर, कान में तेल धके सुति रहू ना, जाओ ना। हाँ हे सर, ओहि बूढ़ा सरकार के पैसा उपलब्ध करा देबे की? अहाँ सब टेंशन नहीं लिअ की एकदम पैसा मिल जतै ओकर टाइम पर। ठीक सब है ओकर 10 बजे तक में एकदम 10 बजे के भीतरी में 10,000 रुपया ओकरा घरे रहतै। अच्छा अच्छा लिअ सर त लिअ जाइ छी सर। ला ला ला। कत्ते लेट भए गेलै ने, भरि सको हो अल्लाह तऽ नहि भए गेलै, पकड़ा तऽ नहि गेलै। रे चेक कैलियै पैसा तो है कि नहीं? पैसा है। बुढ़वा कहै छलै 10,000 है, देख त ई छोरा असगर नहीं लो या लो है हट है एमे से छोड़े लिए, रुक। है है ओना कते कर छी हल्ला नहीं कर। तो वहाँ सुन पहले, सुन पहले एमे से पहले से देखी ना पैसा है, नहीं रुक के ना। चोरेले है अखन। तू एमे हाथ खोल देलही कैला आबै से है पहले। हम नहीं चलिए पैसा। चुप ना, पैसा स्थिर से पैसा रह। है कि नहीं देख। सुन। चेक पहले करो। हाँ चेक। ये ये बुढ़वा के कागजो पत्र है, कागज पत्र के पहले चुप पैसा। चुप। ओहिमे ओहिमे चक्कर ओहिमे पैसा होत काहे? या वो देखिए बराबरी बराबरी से होवा के चाहिए। बराबर चाही सब टाका। सुन बराबर। हाँ। चुप, सबसे बेसी काम हम केलियो, तोरा से बेसी काम हम करने। पुलिस हम बनलियो, ओकरा सबके जे है से झुकिएलियो हम, झूठ फूस हम बदलियो, सबसे बेसी 2000 बेसी एनी हम। सुन पहले हमर बात, सबसे बड़का काम हम कैलिए। है गई छौरी, ज्यादा नहीं बोल। ज्यादा नहीं कर, कथी कैलिए? धीरे धीरे बोलबे कि ना? बुढ़वा के हम 1 घंटा कम से कम एते मेहनत से कल चलेलिए, बुढ़वा के हम आगा पीछा कैलिए। बुढ़वा के देह पर गुह हम छिट लिया आ बाद में पुलिस के ड्रेस हम पहन के लिया। नहीं बैग ला के हमर ये भागल हमर। नहीं बराबरी से होते नहीं, बराबरी से न नहीं होते। तब छोड़ दे, तब हम होला हां करबो त हल्ला तब कर देबो बराबरी से। धर तू सो लेकिन बेईमानी करी छे। बेईमानी कथी के रे? ई देखबो कर ना, जेहने काम तू करे तेहने काम हम कैलिए। आ एगो काम भेलो हमरा। भागले कि ना? एगो काम भेलो। देखी देखी छरा ओए ए दुनू के मिल ए दहन देखबी ए रुक, देबी किन देबी एगो। सुन हमरा 500 रुपया के बेसी के काम है ना वो ना नहीं होते, वो ना नहीं होते। वह बात तू बेसी ले ले रही कि ना? पैसा दो। हे आनी सुन छरा, आई दिन से तोरा हम अपना टीम में शामिल न करबो। हटा देबे, हटा देबे आबे एकरा। आई जे है से साँझ में वो ये मेला है, मेला में जो है से काट भीरो आई फेनो जो है से मार देबे। ले फटाफट आज दिन के बाद तोरा नहीं रखबो, तू चुप। तू झोल करे छ। झोल नहीं करै छै, सुन न जेतबे बात। अरे 200 रुपया तोरा बेसी देबो, आई मेला में जे मारबे ना 200 रुपया बेसी देबो। एना कर अभी सब अपना अपना अड्डा पर निकल। हां ठीक छै।